बाप रे बाप। चल बजन खसुआ चल। एहन बेकहल पुतोह नहि देखलहुँ हँ। हैं? दुनिया में बहुते के हमहूँ पुतोह एहन ससुर कतौ नहि देखली। देखबो नहि करबै जिंदगी में, बुझलियै ना? हाँ, देखबो नहि करबै। जे नैरा सासुर नहि जा देतै, एतऽ रहियै, गाय के दाना उसीनी आ घर में टोकना उठै, ई तऽ बड नीक। हम नैरा नहि जाउ। हाँ, इएह कहलियै माय बाप के बियाह करै लए, कुमार ठले नहि तू ने नैहर में पड़ल। ना, एते के बियाह भेल छै, एते के बियाह भेल छै तऽ नहि जाइ छी। चलू ना। ए पुतौ छी, पुतौ जकाँ रहू, बुझलियै? आ बेसी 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 तेरहम विद्या जे लिखल अछि अहाँके, हमरा मजबूर कऽ देने अछि। हँ, लाठी चलबऽ पर, गारि दिअ पर। ए माय बाप इएह इएह संस्कार सिखने, इएह संस्कार। बाप रे बाप, हम कने सन चौक चौराहा दिस एलहुँ, घर खुले छोड़ि देलक। मरि गेलौ माय? माय मरि गेलौ? बुढ़बा तोरे में मरि गेलौ। हम हमर लकवा भऽ जेतै, लू लांगल भऽ जेबै, एना कऽ चलबै। चलो। आ ओ सार जे बाहर में बैस कऽ फोन कऽ कऽ तऽ तोरा दिमाग के खराब केने छ, ओकरो ओहो आ कहू सार के मारबै। छोड़ भाई। कमा कमा के हमरे दै छै कि तोरे जेबी में अकले हिया लगाबै छै बुढ़बा? अहाँके कोनो चीज के कमी रहने रह देने छी? कमी नहीं रहते तऽ नहीं रहने जेतै लोग। नहीं रा, हर 5 दिन पर, हाँ, हर 5 10 दिन पर जाइ छियै। हैं? आइ बड़का के छठी छै, आइ छोटका के छठी छै, आइ बहिन के पहुन आबि रहल छै। हैं? सब हे हुंडी गाड़ल छै एहिठाम। हैं? चल, पहिने तऽ बान्हि देबह आ बान्हि कऽ ऊपरसँ नीचा तऽ एहन तऽ तारि देबह जे 2-4 महीना तक नैहर के नाम बिसरि जेबह। हमरा तऽ तारतै करो तऽ हमहूँ तऽ तारि देबै, छोड़ नहि दे। ई हमरा के तारबह? हमरा देखबह? हा, चल। बाप रे, लोक सब हंसैत रहैया। ए काका, तो तोहर पुतहु एते मोबाइल पर फुसुर फुसुर कतऽ करैत रहै? गाँव वाला के मरला पर बाप से बतियाइत रहै छियै। देख के या बेटा बेटी के पिंडा पारे ला लऽ जेतै। पिंडा पारे ला? हम मोबाइले के चूरि देबै आइ, मोबाइल के हम चूरि चारि कऽ राखि देबै। बाप रे बाप, 200 रुपैआ, 400 रुपैआ, 500 रुपैआ महीने महीने दै छी, सप्ते सप्ते दै छी मोबाइलमे भाड़ा। हम जहर खा कऽ जे जहर खा कऽ तऽ ऊपर चलि जेता, बेटाके दोसर बियाह कऽ लेतियै। देखल देख, लोक अबै छै, लोक अबै छै। कोनो कामे नहि करबै आब, कोनो कामे नहि करबै आब। के फोन केने छल? कथी लए जाइ छलहक? काकी के फोन आयल छलैया, हमरा काकी के बेटा के बेटी भेलै, ओकरा छठियार में जाइ छै। अच्छा अच्छा, यानी तोरा ओहिठाम खाली बच्चे टा होइ छ, कोइ मरिए जाइ छ, ककरो लकवा बीमारिए धऽ लै छ, सबमे जे तू जाइत रहबहक। लकवा बीमारी किया धरतै? लकवा बेयारी हिनका धऽ लेतै। हमरा धऽ लेतै? आँय, हमरा जे धऽ लेतै तऽ एते बड़का सम्पैत तऽ काज राज के देखतै? हे देखी, हे देखी, हे देखी, फेर नैहर जाके नाम लेबहक? नैहर तऽ हम जेबे करबै। ओ तऽ छठियार में माछ भात के भोज छै, सब कोनो आयल छै, हम एतऽ खिचड़ी चोखा खाब। बाप रे बाप, हे भगवान। कनिया, अहाँके माछ भात खायके अछि तऽ से हमरा कहू कि हमरा माछ खेबाक अछि, हम माछ आनि देबै, बनैह। अरे एहि घरमे छै के? एकटा तोँ छहक कि एकटा हम छियै, छौड़ा बाहरे कमाइ छै। तोँ जे एना भागि भागि कऽ चलि जेबहक, एहिसँ पहिनहु जे छै 1 महीना पहिने बिना हमरा कहने घर के किल्ली भिड़ा देलहक आ तो गायब। तऽ कोनो मौआ मर्दबा छोरा संगे भागल चलिए जे नहीं रे तऽ गेल रही। तऽ नैहर गेल छलहक, लोक की बुझते? लोक तऽ इएह बुझते ने कि छोड़ा मर्दबा संगे कोनो चक्कर छै, आ कोन ठीक चक्करे हेत हैं? अपने जगह सबके बुझै छै। की कहलक, की कहलक? ना किछो, हम जबै नहीं रहा, नहीं जा देते तऽ हम घरमे किछो नहीं करऽ वाला छी। देख, रोज रोज कहै छियै तैयो नहि सुनै छै। यौ यौ यौ। हाँ, की यौ यौ? नामो छै यौ यौ, कथी होइ छै? हाँ, कहू। नाम? हाँ यौ विक्रम, एम्हर हाँ, आउ। कहू कहू। बुझलियै ने? कहू, जल्दी कहू, जल्दी में छी। अच्छा, बहुत जल्दी में छी। पैसा जे लेलियै से भूलि गेलियै? से पहिले कहू तऽ। ता बेटा के समाज की देने रहू? बेटा कथी से बेटा पूछै के छियै? समाज देने बेटा रहियै से अहाँ? पूछलियै? बेटा हमर हैं? कथी छै? गार्जियन छै बेटा गार्जियन। हमर? तऽ बेटा के हैं? समाज दऽ देनू से ने पहिले अहाँके। कहू, कथी बेटा के अहाँ समाज दऽ देलियै? जे 10 दिन में बेटा के बात नहि चलै छै, बुझलियै? हमर बात चलै छै, हमरा घर वाला के बात चलै छै। बेटा हमर कथी बुझै है अभी? हैं? अरे समाज दऽ देनू से 10 दिन में दऽ देब, 10 से 12 दिन में। 10 दिन में समाज दऽ देलियै, 10 दिन में कहिया देबै? कते दिन भेलै पैसा के, से पहिले कहू ने। हैं? तऽ कते दिन भेलै सर? सुध लऽ रहल छी ने? तऽ सुध लऽ रहल टान छी, भऽ के एकर मतलब की? बाजि रहल बाजब छी। नहि टान भऽ के, फेर मुँह बड़ी मुँह छोटी बात नहि बाजल करू। उल्टे पैसा लेने छी, उल्टे टान में करै छी। करब नहि टान में? हमर पैसा लौ, जहाँ से लौ तहाँ से। नहीं दे पैसा। किया नहीं नहीं दे देब? पैसा। किया नहीं हाँ? देब? अपने आप के बीच बिकाओ घर मुँह घरारी सम्हार के बेचू, बात बाजू। जेब मुँह अहाँ सम्हार के कहला बात से, बाजू। मुँह सम्हार के, मुँह मुँह सम्हार सम्हार के। अपने आप के फालतू लेल बात बेच सब दिअ। बजैया। 25,000, 22,000 हाँ, दे दै छी, अपने आप के बेच 25,000, दिअ। 22,000 करे लाओ ना, दिया ना। शरम लगैया, दऽ दिअ ना। शरम केला लागत ये? पते नहीं है एको हैं? रत्ती। चोरी देह केना पर की? किया ने जाने? कथी चोरी केलहुँ? हमरा सनी तऽ चोरी कऽ लेतौ तऽ नीक रहैत। ए, अपने जगह बुझै छी। अपने जगह- कथी अपने हैं? जगह बुझै अपने जगह छी? बुझै छी हैं? नैहर के पैसा फेर चोरी लगा के फालतू ब्याज बात पर नहि लगाबै बाजल छी। करू, से कह दै छी। चोरनी मौगी सब। चोरनीवा, चोरवा, मर्दावा कहाँ के, डकैतवा कहाँ के रहितन? देखू, तमीज में बाजू। तमीज में कथी? बुझलियै तमीज ने? में बाजू? जुबान खींच लेब अखने हम तमीज करऽ लागब तऽ, से कह दै छी। जुबान खींचै छी अहाँ। चलि जाउ, रास्ता नापू। चलि जाउ, रास्ता नापू, रास्ता किछु नापू। कहऽ लगै छी तऽ अखने जे छै घर वाला के कहऽ लगै छी, कहबै बुझलियै ने ने? घर वाला के कथी कहबै अहाँ? कहबै। कहबै कथी? मुँहे बोले वाला जे बोलब, की बोलब से कहू मुँह ने तऽ एहन पहिले। यऽ जे अखने कहब ने तऽ हिल जायत जमीन हैं? नीचा से। जमीन हिल जायत, देखबै केहन हिले नहि होइ छै से। नहि? जाउ जाउ जाउ, रास्ता नापू। रास्ता नापू। और कहि देलहुँ रास्ता 10 से 12 नापू दिन में करे देब तऽ। और यदि टोकि लेलहुँ ए, तऽ अच्छा, 1 रुपया जे छै नहि अगर देब। 10-12 दिन में नहि देलियै तऽ हाँ। जाकऽ चुपचाप घरारी लिखा लेब, से कहि दै छी। अच्छा। सेहो बुझि लिअ। 12,000 के घरारी हाँ, भेटै के छै। उपाय हैं? नहि छै ने। अपना जगह बुझै छियै? कथी हैं? अपना अपना जगह जगह बुझै छियै? कथी जे 10,000 में बिका जाइ छै। 10,000 में दिमाग बिका जाइ खराब छी, करै छै। भाषण करै चलू। है। लाउ ने, शरम लगैया हमर पैसा। चलू चलू करै है, दिमाग नाम के आगे घर से निकलि गेल चलियै ये। आ चौक पर तऽ पहुँचलियै ये कि के ने के कहि देलकै ये कि घर से गेलै ये, की जाने गेलियै। आ बुढ़बा गेल है हमरा ओतऽ से बेते बेते मारैत, हमरा लए लए कऽ घिसीटैत। हँ, बुढ़बा झोटा धऽ कऽ ओहि चौक पर लीरी भीरी कऽ के घिसियबै छलै तऽ टेम्पू वाला सब चली से छोड़ा देलकै ये, आ तब ओतऽ से हमरा घिसियबैत अनलक घरे मारैत। जेल में कऽ देले तेहन भोग ने। नैरा सासुर नहीं जते तऽ कतऽ जते लोग? ठीक छै, राख। करिते छेबै। खो मछली भात तोहे सब छठियार के, हमरा नसीब में नहीं लिखल छी। राख के कथी सुनू, राख। देखियौ। कहू दीदी, की हाल खबर? की हाल खबर रहतै? अहीं दुआरे की कहै छै एली हन जे कनि बातचीत कऽ लै छी। कुछ कुछ सुनली हन? सुनलियै कि भर गाँव के लोग देखलकै है तऽ सुनलखिन कथी? पूरा गाम हल्ला छै जे की कहै छै, अहाँके ससुर घंटी कका उठा कऽ अनलक, झी झोट्टा पकड़ि कऽ खींच कऽ आ तहन गाड़ीमे सँ उठा कऽ अनलथि हँ। से पहिले कहू तऽ टेम्पू ई नहि कहतुन। हमरा काका के बेटा के बड़का के 12 साल बाद धिया पुता भेलै, ओकरा कनिया के बेटी भेलै, आ भर गाँव के जलसा कयने छी, माछ भात के भोज। जे हमरा कहलकै कि माय कहलकै जे एको दिन लए चलि अबही, काकी गोसाइ छौ। कहली चलि जाइ छियै, काल्हिखन चलि अबै। भनसा भात सब किछु कऽ देलियै आ तऽ चलल जाइत रहलियै, आ से की केलक, ओतऽ हमरा टेम्पू में से उतार के आ टेम्पू स्टैंड में हमरा भर भर स्टैंड हमरा झोटा दऽ के लीरी बीरी कऽ के बुढ़बा मारलक, आ ओतऽ से घिसियबैत लेलक आ बेते बेते मारैत हमरा। जा, तऽ ई सब कोनो ठीक काम भेलै? लोक दुइये जग जाइ छै ने, नैहरे सासुर लोक दीदी जाइ जे छै ने। नैहरा जाइ छै से यारे भत्ता आँय? रखने रहै छै। हमरा एहनो दीदी कतौ छौड़ा भेलै मर्दबा हन? रखने छै तो जा, हुनका मन में पाप बसल छै, से पहिले कहू। तकर तऽ। मौगी छियै हम आँय? कि पुतोह छियै? मर्दबा कहलकै तब ने जाइ छलियै। हँ, ओकर कोनो बेटा से बात पूछ के नहि भेलै? जाइ छलियै। माँ कहलकै जो जे पाइ कौड़ी होतौ से ककरो से लऽ लिए, तऽ गाँव वाली काकी से 600 रुपैआ ले लिए, जाइ छलियै। हम मारलक हमे। घरवाला कहलक जाय लए आ ई की कहै छै नटंकी करै छथिन हँ घरमे। बुढ़बा आँय? सरदुआ टाँकी फूट जेतै देखिए मेन बात छै जेथिन तऽ खाना पीना अपने से बनबऽ पड़तन ने ता बना के ताहि तऽ धैये दुआरे। देने चलिए छओ गो रोटी बना देली जे रात में ठूस लीतिए चूरो दै छी ते चले आ काल हम भोरे चले अइतिए तब कैला ओना केलखिन से कहू पहिले अच्छा ठीक छै मिलथिन ने तऽ समझेबै जे किया केना करै छथिन हिनकर आब कनियाँ तऽ कहिए नहि के की छनि। होतै छठियार आइ छी तऽ से आइए पहिले ने भोज कहू। भात होतै एतऽ जे घरवाली तऽ नहि छै जे ई मारै पीटै छथिन पुतोहु लोकके बेटी समान होइ छै नहि आ लोक मारपीट तोरो करैया मारी के चलू तऽ घरे आन के मारते रहे सरदुआ भोग पोता आ स्टैंड में के लोग सब भीड़ लगा के देखे चला छोटा देखे गिरियो में चलो होता लेकिन तऽ कानै नहि छी कानू नहि बुझलियै ने ओकरे नामे नहीं खबे नहीं पीबे आई करबे खुबे भरती कानबै तऽ मन खराब हैत अपने हुनका की होतै आरो चारि डंटा आबि कऽ धऽ देत बुढ़बा तेहन पागल फुटल छै। लखवा वाला मरबो नहीं आँय? करै छै जे कानू नहि बाबा सिर तेज होइ छै तऽ कहै छै जे 15 15 दिन बिछौना धर लै छै सोचै छै मरियो जतै मरबो नहीं करै छै अरे जकरा जे दिन भगवान परवाना कटै है ते दिन जाइ छै मरण जियन अपना हाथमे नहि छै लेकिन ई जे एना नौटंकी करै छथिन आ हिनका देखने गाँव घरके एहिसँ संस्कारहीन होइ छै कि नहि आ अहाँके मारैया काल्हि भने दोसरोके मारतै तेसरोके मारतै रास्ता में आँय? दूगो घस हमरो करनी सबके घस मारत करनी मौगी कहलकै ये कि जा काका केला मारै छियै पुतोह हाथ के ना उठेनाइ नहि ने ठीक ओकरो गारि गंदा गंदा गारि पढ़ि देलकै ओहि मौगी के दुनू के मुँहे मुँहे मारतै लोक बुझलियै ने एना करथिन तऽ एहनो कतहु भेलै हन ई सब अन्याय करै छथिन बेटी लोकके बेटी हेलो? पुतोहमे कोन अन्तर होइ छै केला बेरी बेरी फोन करै छै रख ने नहीं अबाउ से पहिले कहू ठीक छै सुनू ने कानू खीजू नहि आ बढ़िआँसँ रहू आ हमरा मिलै छथिन ने तऽ हम कहबै जे किया केना करै छथिन ई तऽ हिनका देखने सब मारतै पीटतै पुतोहुके पुतोहुके लोक मारै छै पुतोहुके लोक बेटी मानै छै अपन बेटी चलि जाइ छै लेकिन पुतोहुए ने काम दै छै से पहिले कहू नहि आ तकर बाद नौटंकी करै छथिन कानू खीजू नहि मोन खराब भऽ जायत कोइ काम देत नहि अकेला घरमे छी दू चारि आदमी तऽ नहि अछि हमरा काज अछि हम जाइ छी आइ नहि जेबै तऽ टंटे कह देबै बहुते के पुतोह देखलहुँ मोन होइए जे मरियो जैते ने तऽ बेटाके दोसर यौ। बियाह कऽ लैतहुँ चाचा आँय हाथमे बज्जर नहि खसैया अहाँके आँय ऐ एना टटायल सन गप किया बजै छलै छड़ा हम बात करै छी ने आँय अहाँ जे अपना पुतोहुके जे छै एना जे मारै जे छियै पुतोहुके केओ मरलकै या बताउ तऽ केओ हाथ उठेलकै या की देखै छियै हमरा बौआ रे अखन जनमि कऽ ठाढ़ भेलै हँ ठीक अखन हते टाटा धिया पुता सब छौ तोहर हँ जहिया बूढ़ हेबे ने हमरा जकाँ हँ आँय आ घरमे बेटाके बियाह करबै आ पुतोहु हेतौ आ पुतोहु जे छै बेकहल भऽ जेतौ हमेशा जे छै स्टाइलेमे रहतौ फोन पर लागल रहतौ ककरो बात नहि सुनतै तखन तोरा मोन पड़तौ हमर बात हँ तऽ अहाँ चाहै छियै अहीं जकाँ हमही करी कि प्यारोसँ समझा सकै छै हँ? पूरा गाँवमे अहाँ जे छै ढिंढोरा कऽ देलियै जे ढिंढोरा जे कऽ देलियै से प्यारसँ कते समझेतै जानवर छै कि मनुखके बुझायल जाइ छै अच्छा हमरा- आयत आयत जन बेटा ने टंगरी तोड़त ने तहन पता चलत अहाँके बुझलियै ए, तोरा जकाँ संस्कार हम नहि देने छी हाँ, हे आइ के संस्कार। जन्मल छोड़ा हमरा संस्कार सिखबै छड़ा ए हे अहाँके किछु बात बता रहल छी तऽ अहाँ हमरा पर संस्कारी के बात बता रहल छी ने? कहलकै जे। कहलकै जे पुतोह के लोक सैततै नहि नीक बेजा नहि कहतै हे हे महीनामे 5 बेर के ओकरा एहिठाम बच्चे जन्मै छै छठिहारे होइ छै तऽ कामे पर जा रहल छै ने एते जे छै दिमाग खराब करै छियै अहाँ अखन जे गाँवमे जे छै अखन जे अहाँके जे छै थुकम थुका भऽ रहल ये केकर हंसी भऽ हे, रहल के थूक दैया हमरा के नहि करैया हैं? आ के नहि ककरा करैया? घरमे ए, कोन साल अछि हाँ, ककरा घरमे नहि होइ छै पीछा बाजि दियौ पीछा एनाहिते बजै छै कहलकै जे कहलकै जे करै छी तोरा घरमे नहि होइ छौ की होइ छौ से हम नहि बुझै छियौ हाँ, अहाँ जकाँ नहि होइ छै जे डंटा लै छियै आ हाँ। पुतोहु के मारै छियै बेटी के मारै छियै धिया पुता के जते सैत के रखबी ना हाँ। आइ काल्हि के धिया पुता बिना डंटा तऽ के शुरुए में रखतियै शुरुए में शुरुए मे रखतियै। हैं? शुरू में तऽ जाउ पुतोहु बड़ नीक उम्हर से लऽ कऽ आबू तखन बड़ नीक लगै छलै आब बेकार भऽ कहलकै गेल। हमरा जे धोखा दैया से दैया छौड़ो के झूठ से फूस बाजि बाजि कऽ आ तखन जे छै ओकरो कहैत रहै छै हँ ओ झूठ बजै छथिन आर अहाँ सत बजै आ छियै तऽ सत नहि कहलकै बजै जे- छियै हैं सत बजै तनिको छियै लाज शरम नहि लगे हैं ए कथी के लाज ए पुतहु ए, बेटा जो कहाँ ना जो जायत? ना अपना वहाँ पुतहु बेटा कहाँ जो जायत? ना अपन काज हम कर तऽ जाइए रहल छी लेकिन अहाँके समझा रहल छी हमरा समझाबैया समझाबैया। कहलकै हम समझबै छी दुनिया के ई हमरा हाँ, समझाबैया अपन टेटर देखू ने पहिले आ जो ना अरे हम जा रहल छी जाउ कहलकै गाम घिना गेलै घंटी बुढ़वा अन्याय करै छै कहूँ पुतहु के लोक काका हँ की हाल चाल ठीक छै हाँ। बुझलखिन गोर लगै छियनि। आ खूब खुश रह। कतऽ कतऽ जाइ विदा छी? हम कतऽ, हम हिनके घरे गेल छलियै, बुझलखिन? अपना घरे जाइ छी। अच्छा, हमरे ओहिठाम गेल छल? हँ, हिनके घरे गेल छलियै। आह। आ आब जायब अपना घरे। कतऽ जायब से कहत पहिले। एगो चीज कहत काका, हँ हँ बेटी आ पुतोह में की अंतर छै? कोनो अंतर नहि। कोनो अंतर एकदम छै? नहि। आँय? एक तराजू पर धऽ दहक तऽ एम्हरो एक रंग, एम्हरो एक रंग। वएह ने। हँ। से कहत। आ एकर बाद देखथुन जे एना जे पुतोह के डेंगाबै छथिन, मारै के छनि तऽ घर में मारथुन, बुझलखिन? आ ई जे ओतऽ लऽ जाइ छथिन बस स्टैंड में, आ बस स्टैंड में टेम्पू में से घीच कऽ झोटा पकड़ि पकड़ि कऽ जे पीटै छथिन, औरत जहाँ पुत्तर भऽ कऽ कनै छै, से पहिले कहत पड़तन कि नहि पड़तन? आ गाम घर के संस्कारहीन करै छथिन कि नहि करै छथिन, से पहिले कहत। देखलक ने ककरो पुतोह के डेंगबैत नहि? हमर कनिया पुतोह कहलकै सब बात? अरे, पूरा गांव हल्ला छै। हिनकर पुतोह की कहतै हमरा? नहि नहि, बुझलखिन? गेल छलहक तऽ गेल छलियै कहने हन, हेतऽ सबटा आँय? बात, सबटा बात हँ, कहने हेतऽ। कहलकै हन। आ पूरा गांव हल्ला छन। ई जतऽ जाथुन ततऽ हिनका एतबे बात मिलतन आ मिलैत होतन, सब वएह बात कहैत हेतन, बुझलखिन? ई ठीक काम करै छथिन? हमसब कहलियै जे बुजुर्ग भऽ कऽ एकदम ज्ञान हिनका पासमे छनि। दोसरके जाइ छथिन पंचैती करै लए जे तू एना किया केलही, आ अपना घरमे जेना करै छथिन, हिनकर पंचैती के करतै से कहत तऽ पहिले। नहि, तू एकदम सही बात कही। सुन ने, एकटा काज कर। की कहत ने? 6 महीनामे 6 बेर, 7 बेर, 8 बेर, 10 बेर ओ नैहर जाइ छै। आइ फलाँके धियापुता भेलै, आइ फलाँके छठी छै, आइ फलाँके बियाह छै, आइ फलाँके छै। आ रुपैआ एक तरफ कऽ देने छियै। हँ। आइ फलाँ छै तऽ एते पैसा दियौ, एते पैसा दियौ। पूछनाइ तऽ दूरके बात छै। अच्छा। अच्छा। आब हम जा देबै, सएह ने? सुनत। नहि, नहि, सब हमर कुछ बात के सुन। सीमा छै। हँ हँ, तऽ उएह सीमा पे। हँ। आब जे कतहु जेतै ने, हँ, तऽ तोरा बजा कऽ आनि लेबह। 5 दिन ला जेतै तऽ तू 5 दिन हमरा एहिठाम रहिह, चौका बर्तन करिह, घरमे झाड़ू ताड़ू लगबिह। हँ, आ ओ चलि एतै तऽ फेर तू चलि जइह। सुनत, एगो चीज। हँ। एना हिनकर हम नौकरानी नहि छियनि जे हिनका चौका बर्तन लगा देबै, वाह। बुझलखिन? वाह वाह वाह। सुनत, लेकिन एना हैं? जे कहथिन तऽ 5 दिन ला ओ जेतै तऽ हम अपना घर पर खाना खिया देबनि, बुझलखिन? लेकिन हिनका कहलकन ने जे आइ हम जैती आ काल्हि हम चलि अयतहुँ, लेकिन तैयो ई नहि मानलखिन। ई नहि, खींच कऽ ओतऽ से अनलखिन। पुतोह हमर छै कि हैं? तोहर छ? पुतोह तोहर छै। हैं? हमर किया पुतोह हैं? रहत? तऽ हमर फेर किया आते पुतोह बकर रहत? बकर किया करै किया छह? नहि करब? हम नहि करै हैं? छी, पूरा गांव के लोक करैया। गाँव के बुझलियै? लोक करैया, अहाँ गाँव- पर पंचायती हे। पैसा आयत। गाँव में की होइ छै? गाम ककरो में की घर में होइ ताक छै? झाँक करै लए ताक जाइ झाँक छियै। करै लए जाइ हैं? छियै, ताक झाँक छौड़ा से झूठ बाजत हैं? छौड़ा से घरवला कहने रुपैआ छलै आइ जाइ लए। छत जे घरवला एक कहने दिन ला छलै जायत जाइ आ लए। 10 दिन ओहिठाम बैसल 10 रहत। दिन बैसल ओहिना रहत। हाथ नहि उठबै छियै। आ बेटी पुतोह के जते सैत कऽ रखबहक ने, हँ, तते सैतल रहतह। आ चूड़ के आरो हैं? गाम में नहि कहै छै बेटी नहि, नहि। पुतोह, एकटा अहीं के बेटी पुतोह अछि। चूड़ल ककरा जाइ आँय? छै? जे बड़ कठोर रहै छै तकरा चूड़ल जाइ छै। कहलकै हमरा कठोर उपदेश दै लए एलखिन उपदेश हँ। दै लए नहि। चुपचाप अपन चालि व्यवहार सम्हारि लौथ, ए, जा ना। बुझलखिन? आ नहि तऽ अपना 10टा पुतोह- पंच ए, जेतन दूरा पर से कहि दै अपना छियनि, गाँव घरके पुतोह के संस्कारहीन करै छथिन, कपड़ा हिनका जकाँ देख कऽ चपुट सबके कऽ रखबै। मारतै। अल्लाह रखबै। अपना पुतोह के चपेट हँ, कऽ रखबै। चपेट कऽ रखबै। हमर बेटा के बियाह हेतै ने, ए, तेना कऽ रखबै जे शौख लागत, नंगटे बुझलियै ने? नचता पुतोह, के? नंगटे। जेना अहाँ नाचै छी नंगटे, अहाँके माय नचैया, बहिन नचैया, तेनाहिते भाषण करै है। अपना घर तैला बाहर दै छी कि कोनो कोनो अबैत जाइत रहै छी तऽ थूक धरत हमरे। आइ केनो मोन नहि लगैया, जेना जेना बेर बीतल जाइ छै तेना। ओहो कथी लए माथ पर के धरै छ? है, ओहो नहि धर। जेना कुमारि बेटी सब नहि गाम घरमे कूदैत रहै छै? हँ, गारि पड़िते छ, पूरा गाममे जे छै ने थू थू करबैए देलक, तऽ आब कोन छै? हैं? हम कथी थू थू करबेलियै? तऽ के करबेलकै? के करबेलकै? हम ही ससुर के हैं? मारैत लेलियै रे स्टैंड में से, हैं? रोड पर से भर गाँव मारैत एलियै। किया मारलियै से सोचल हाथ? हैं? अपना तोहर तो माय घर तोरा गाँव के लोक फोन थूक कर धैले तऽ नहि, अलैया नहि, हमरा तोहर लग माय करबऽ तोरा चलियै। फोन करत हैं? घर के गार्जियन जे छै तोही छहक। हैं? एको बेर हमरा नहि जे समधि 5 दिन के लेल भेज दियौ तऽ कहतऽ केना? सब दिन तऽ झूठे बजलह। जमाई के कहिए हैं? देलकै तऽ ओकरा बाप के कहना बाप रे जरूरी छै। बा, जमाए के कहि देलकै। जमाए संगे कते झूठ बजै छहक से बुझल छ तोरा? ई तऽ हैं? बड़ा राजा हरिश्चंद्र छी। हैं? हम ओते बहस नहि करऽ चाहै छी। जाय लए चाहै छ? ओते आब की करऽ जेबै? हँ, जब थूथू भइए गेल तऽ एहिठाम रहि कऽ की करबह? रहबह तऽ आओर थूथू हैत। रुक, ला माछ जा। गाय भेजऽ के छलै ने तऽ सवेरे ने कहने रहितथिन, काल्हे के ने कहले रहितथिन। आब सब कुछो भऽ गेलै तऽ हम कथी करऽ जेबै? आहि रे बा, अखन कहाँ किछो भेलैए? काल्हि भऽ सकै छै कोइ मरि जाय। हूँ? फेर तोरा मरा उरा के नाम नहि तोरा लै छी, एहिठाम से कहि दै छी। तोरा एहिठाम जे छै से छए महीना पर 3 महीना पर माल जाल जकाँ जे तोहर खानदान के जे छै, नैहर के खानदान के सब बियाइत रहै छ, छठी होइत रहै छै। हिनके खानदान जकाँ उसरीडी भेलै। हँ, नहि भेल छै ने तऽ जा जा, भऽ गेलै ने। आब सब दिन ओहीठाम रहिया। आब भऽ गेलै छठिहार, हम नहि जायब। चल चल चल, हमही पहुँचा दै छियै, चल निकाल। नहि जेबै, आब भऽ गेलै छठिहार, हम नहि निकल। जेबै। भाग।